जयति जय जय माँ सरस्वती जयति वीणा धरणी जयति पद्मासने माता जयति शुभवरदायिनी। तोरा कहलियो जे फोटोए लए के भी पूजा कए ले, तऽ कहली नहि, फोटो लए के नहि करबै, मूर्ति लेबै। मूर्ति के दाम बुझना छी? देखो, बुझै छी, फोटो ला केना पूजा करले सुपर से कहै त। आ पौर साल नहि केने रही फोटो लए के पूजा? 5 साल के फोटो ला पूजा करने रहियै। स्कूल में चंदा भी नहि, हर एना साल भी नहि, खट, खट, घर पर खट। भी नहि। स्कूल में चंदा केना नहि हेतै? देबै? तऽ सबटा घर स्कूले में पूजा कए लेतै, जरूरी रहै जे सरस्वती पूजा में ले खट खट नहि करतै, बुझली का? चुपचाप चल मूर्ति लाबै ला। चल, आब बेसी दाम कतौ तऽ छोड़ि देबो। पूजा करना छै ना? छोटके मूर्ति लिअ, छोटके। ना, बड़का लेबै, नीक लगतै से ने लेबै। बड़का लेबही तऽ बड़का के पैसा पूरा। की लिअ पड़ै छै? जगत के कल्याण करो माँ, तिरसी जग में माननी। जयति जय जय माँ सर चल ना, देख। छोटका मूर्ति भाँजि छोटका गेलै। मूर्ति हम नहि लेबो। छोटका मूर्ति भाँजि गेलै से ने। यौ मिस्त्री। हाँ यौ। ई सब ऑर्डर या कि बिक्रियो में या? सर, बहुत ऑर्डरो छै आ बहुत बिक्रियो में छै। ई ऑर्डर वाला छी? जी, ऑर्डर वाला छै, ताहि दुआरे एते मेहनत से एकरा बना रहल छी। पैसा देना छै। कते मूर्ति बनाना छै? पैसा देना छै। ई छोटका के कते पड़ैया? गौ। एकर? ए, छोटका ले ने के, ओना बड़का देखे ले कथी ले जाइ ए छी? भैया ने कहै छौ। छोटका ले, छोटका। जे छोटका नहि लेबै, अनिया ना कोनो अथिया ने कोइला। पहिले मिला निकाल लिअ ने, पसन्द करू ने। ई मूर्ति ना एहि दूटा में से एकटा लेबै। एकर दामो हेतै ने बेसी? की है? 10,000 छै। मिस्त्री हो। जी। एकर कते आ ओकर कते? एकर ई पसन्द केलियै? हाँ, कते कर ओकर एकर कते दाम अहाँके? पसन्द कोन केलियै ताहि हिसाब से रहू ने, दाम। दाम कहबै, दाम के पसन्द हेतै ने। पहिला हमरा जे पसन्द हेतै से लेबै दूटा में से। ई दूटा में से? हाँ। एकर यहाँ पड़ि जायत 18,000 रुपया। हाँ, ओकर? एकर यहाँ पड़ि जायत 12,000 रुपया। छोड़ दे ताकि। गे। 18,000 वाला। ए, छोड़ दे। होल्डिंग वाला छियै, एतऽ हुनकी मारे ला पलटी वाला छै, पलटी वाला। नजर कमजोर छै, लग में जाइ छी तब मुँह देखै छी। गेलै, ओकर दाम कम, फीस के दाम कते लेब, हम लेबै। एना सुन, ई बड़का के छोट, चल ने, छोटके लए लेबै। एहिमे मुल्का दाम के जे नहि। ए, तू तऽ बाबू तऽ और ग्राम दिमाग तऽ 18,000 के मूर्ति लेबी, 5,000 के बुनिया झाड़िए, 30-40 हजार टका। ई मूर्ति लए जेबै, बिना बुनियो झाड़ना भए जेतै भाईजी। एहि मूर्ति के लए जाना सब फायदा में यऽ, बुनिया नहि झाड़ऽ पड़त ई। दे गे, छोटको के दाम चलू तऽ कहबै। ए, ई देखते हमरा माता कोनो मूर्ति नहि, हमरा ई पसंद पड़ल, हम इएह लेबै। ई लेबही? हाँ, ई लेबै। पैसा छौ ओते? हाँ, ओते पैसा छै ने, तऽ दही ने पैसा पैसा। छै ने, पैसा छै ने। पढ़ाई में खर्चा, सगठे खर्चा, स्कूल में चंदा, आ तब घर पे लागतै तऽ छोटको मूर्ति से ने भए जेतै। ओ बात हम नहि कहब, दुनू गोरा मिला। जे अहाँके बेचै के लगैए ताहि दुआरे। ई तऽ मिला। बनेबे करै छै बेचै लए भाई हम साहब। लेबै बाबू, तऽ इएह मूर्ति लेबै, नहि लेबै तऽ नहि। छोड़ दे, चल दोसरे यो ना, मिस्त्री यो हम एकदम दोसर- रह ने गे। ना, हम दोसर मूर्ति ले। रह ने, दोसर- कहले ने जे दोसर मूर्ति लाओ, ई मूर्ति ले, इएह मूर्ति लेबै। जा ने, दोसरो हम देखियौ। दोसरो देखा दियौ ने। की अहाँ देबै? छै से एही पर लगल ना, छै। ना। नहि, हमरा ऑर्डर के यऽ भाई साहब, हमरा नहि सुन फाजिल ना, नहि ई यऽ। मूर्ति लेबै तऽ किनबे नहि, मूर्ति लेबै सब किनबे नहि करियै तऽ हम कतौ नहि। छोड़ दे, चल फोटो लए के हम चल। नहि खेबो पीबो नहि करबो हम तऽ। कने मिला के कहियौ ने। नहि प्रॉफिट छै ओहिसँ नीचामे की प्रॉफिट? कम मेहनत पड़ल छै। देखै छियै, एकरा सजबैके लागी पूरे 3 दिन एहिमे खर्चा छै, रंग टिप अलग से। 15,000 लए लिअ। 15 नहि। हे, 15,000 की लगलियै? अहाँके मेहनत लगलियै। भाई साहब, अपना में मिलानी क्या ने लिअ, तकर बाद ने चलू हमरा तऽ आओर देखो तऽ। यौ ने, यौ ने। और देखो। एगो इएह मूर्ति ले ने कहै। यौ ने, यौ ने। मारबो। ओना छै, बहुत छै। मारै छी। या ने, देख ने ले, ओहिसँ स्टैंडर्ड मूर्ति सब छै। बहुत स्टैंडर्ड है, देखियौ ने ओकरे यौ भाई साहब। सेम ओकरे डिजाइन छी। एकरो दाम ओतबे? नहि, कुछ कम छै। उएह तऽ कहलहुँ, इएह लए लेने दे। 1,000 कमे दए इएह दियौ। लेबै। 17,000 में दए देब। ओना सुनू ने, एहि साइजके या एहि साइजके? ओहि साइजके ऑर्डर पहिले देतियै तब ठीको रहै, आब नजदीक आबि गेल हैया छै। हे हे हे। ई ऑर्डर के छै सर। ऑर्डर के छै? जी। अहूँ झोले लगबै वाला काम करै छियै? जी नहि, हम झोल की लगेबै, ग्राहक के जैसे संतुष्टि है, ई हेतै। सब? हाँ, ई सब छै, ई छै बिक्री वाला। दैया, इएह लए ली, इएह लए ली। कोन? हे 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 हे। हाँ, ऊ नहि लेबै, हम ऊ लेबै। वएह लेबही तऽ पैसो ने चाही फेर इएह लेबै इएह लेबै इएह लेबै करियै जिधे पर माल सब रहते पैसा लए लै छै कनि बेसिए नहि लेबै वएह लए लिअ ने भाई साहब हँ आ धिया पुता जिद करियौ वएह लए ने लियौ हे और देखो ने यौ यौ। अहूँ कहै छै से यौ बेचैए नहि यौ, मे हमर मोन काम छै देखे नहि बौआ बढ़िआँ से काम कर कस्टमर सब आबै छै तऽ तू अनठेने रहै छी बौआ रो एक दिना पहिले कहने रहे लए जेबै बढ़िआँ से कर ने ओकर काम फाइनल कर ने अच्छा एकर कते दाम यऽ लेबै भाई साहब ओते टा छुट्टी नहि यऽ चलि गेल छै एकर बहुत दाम कहू ने पहिले ई सबके कते यऽ एकर दुइये टका से लेबी तऽ चल उ लिया बम्बई तऽ में भीड़ पड़े छै कि वहिना हां कम्बल फिर कहले सर घुरि फिर चल बता चल हे चलू ओकरे दाम कऽ दियौ चलू यौ। ओकरे दाम कए लियौ कते देबै ओ फिक्से के दे कहू देलियै ठीक से कहि दै छियै देखू देखू बढ़िआँ से देखू देखै लए देखै लए जेना सुनू ने हँ कहू दाम कने मिला के कहियौ अच्छा हम कहै छी नहि रहलै दाम छोड़ैवला जिद लागि गेल छै तऽ आब जिदके मौकाके फायदा नहि उठेबै तब कोन बात भेलै छोड़ि देनी चल ने दोसर दाम लए लै छै ओते पूरा जो 500 कम केने रहियै आब नहि हेतै भए लिअ आब पसन्द केलियै आब कहै छै तऽ आब की करबै ले कहियो की कहब कहले बात छै तऽ क्या देख के हेबै हमरा एहि तरीके में लगल ये की अहाँके की नहि मेहनत लागल छै? मात्रा लगल ये और की लगल ये ए बाप रे दस कुछो कीन के देना जाउ ने अपनो बना लेबै केना नहि होइ छै एकरी दाम मिला के कहियो ने यौ सब दिना लेबा सब दिना बेचबै अहाँ सुनू ने कहै छी सीजन में नहि लेबै ए 10,000 में देबै 18,000 से कम नहि हेतै एकोटा टका ए कम करू ना नहि हेतै कम कम करू ने या फिक्स दाम हमरा 17,000 टका के लेलियै नहि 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 लिअ ने। सर गोर लग छै हे, घाटा यहाँ लग तऽ- नोकसानी कए के काम के करत छोड़ि सबके देतै, चल मेहनत दोसरे ठिन इएह टा कोनो मिस्त्री जाओ दोसरो ठिना लए ले चल, दाम सुनबै तऽ फेर एबै घुरि कऽ नहि नहि तऽ सुनबै तऽ सुनि लेबै चल दोसरे ठिना लए जाओ नहि इएह लेबही आयत ओहिसँ डिस्काउंट मे नहि आयत हलिए हलिए बेना लिअ भाड़ू लेबै कि मोहर दिया ने कुछो सब पैसे ने छियै यऽ काल्हिखिन आबै छी काल्हि साँझेमे लए जायब टाइमे से आयब टाइम से कथी आबैमे कथी रहल करै लए एहिमे तऽ ई फाइनल भए गेल छै लए जेबै तऽ लए जाउ अखनी नहि अखनी नहि फेर गाड़ियो व्यवस्था करू तऽ एतेटा मूर्ति ओना हाथ पे कपाल पर उठा के लए जायल नहि ओना तऽ गाड़ी पर लए जाय पड़त एकरा। ले चल भेलो ना टोरो हाँ हाँ ए भेलो ना पैसा तीरऽ पड़ो तब ना बाप के तीरऽ पड़े जो तऽ हाँ चलो टाइम भए गेलै कहतै छोड़ाके कहने रहियै रे ओहि मूर्तिके नहि बेचिहे नहि बेचिहे कहलकै 20,000 टका देलियै देलकै एगो बेच देलियै ओकरा कोन जवाब देबै हम या आ ओकर छोड़ी रहै महा जिदिया जिद धए लेलकै एको टका कम नहि केलियै 18,000 के बात भेल रहै केना छै यौ मिस्त्री यौ? हँ ठीके छै बस गाड़ी लागल छै बुझलियै जी आ मूर्ति कोना देलियै भैया रहू ने कनि आँखि बनबऽ दिअ लए जा भए गेल छै कनिए रहल छै कोन मूर्ति भए गेल छै इएह ए ओते ऊ मूर्ति के बना दने बड़का मूर्ति बड़का मूर्ति की भेलै है तेरी भाला में जे वही मूर्ति के बना रहल छै कनिए बतख कांखि रहि गेल छै रहू यौ बतख ई मूर्ति छियै इएह छियै सर यौ सर एहि बगल में जे मूर्ति रहै बड़का मूर्ति जकर गप केलिए से मूर्ति के कहाँ छै यहाँ के नजर नहीं काम करे यौ वएह मूर्ति छै से नहीं देखै छियै ओए तोरा दिमाग नहि छै मूर्ति बनाउ ने तते दिन मूर्ति जब बनल दिमाग सठिया गेल ए, तोहर हम ही बनबै छियै हमरे दिमाग सठिया गेलै दिमाग सठिया गेल छै जल्दी हमर जब मूर्ति चमकी रे मूर्ति कहाँ छै कोन चमकी रे ओहि मूर्ति के साड़ी नहि रहै पिन्हाल ओकर कपड़े के कटिंग रहै यहाँ के नजर में अट जाम भागवत होइ छलै बुझलियै मतलब मूलका मूर्ति देखलियै हमर दिमाग हरा गेल कोन एहन मूर्ति छै ताहिमे बस्तर नहि पिन्हल छै यौ पिन्हल रहै लेकिन ई कपड़ा ओहिना अलग रहै, से बिना नहि रहै बस्तर के रहै छै मूर्ति हे, की बच्चा यौ बोलो सर लोगो सुनत कहत बता भए गेल छै ललका चमकी रे ओकरा अथी में जल्दी लिअ ना ललका चमकी वाला ओ लाल रंग के ने चमकी रहै यौ भीड़ी ने ओहिमे टूटि जेतै हमर ना भीड़ पहले हमर अथी देखा दन पहले मूर्ति मुँह देखो, कतऽ मूर्ति छौ पो छौ कतौ हे हम अपन मूर्ति देखाबो ना ना तन छोड़ी जाइ छै ओतऽ एक भंगतै जेना घुसा तेरी माँ हाफी अंगैठी सब यही ना करके भाई साहब एक दाई होता तोड़ देते मूर्ति के लिए वो वो एना करैत करैत बात करो ना पहले मूर्ति के लग जाए मूर्ति के बना दे गेल से मूर्ति यो अस्थिर से बात करू ने अस्थिर से बात नहीं करबै यार तामस से बात करै छी कहै छै ऊ मूर्ति कोन मूर्ति यो एक देखियो टका ने कहलू 18,000 में कम करे ले केने केने रहियै ओहि दिन ए बाप रे 18,000 देलियै तऽ 18 लाख ने गनि देलियै एते लाख छियै अरे तोरी के कहै छै 18 लाख तकर मतलब की 30,000 में मूर्ति बेचलियै ऊ बात छोड़ 50,000 में बेचना है, 18,000 मूर्ति के दाम करनी मूर्ति कहाँ से देखा मूर्ति मूर्ति के ठीक से ना पूजा होने बुझली ना। साहब हे यहाँ के नजर में गड़बड़ी भेल छै। नजर में नजर में 18,000 टका लेने रहिए। हाँ यो 18,000 नहीं 21,000 टका बेना बात देना केने छलियै। रहिए 1,000 हाँ देने रहू। तऽ हम जखनी पछाड़ी हटै छी पछाड़ी हटि गेल छै मूर्ति छै कतऽ? उ मूर्ति छै का? उ मूर्ति हम जब पापा कहलिए ओते पैसा खातिर ओइ खाली कहलिए उ मूर्ति लेबो, मूर्ति कहाँ छै लाओ? जतेक मूर्ति बनेने छै छबे कल छै खाली इतना। खाली ई मूर्ति छोड़ी नहि गेल छै। तोरा कहलियो जे उ मूर्ति नहि ले तऽ हम क्या गेलिए मूर्ति नहि बेच किया गेलै तखनी मूर्ति ले तू ओकरा से। कहै छी वएह मूर्ति छै अहाँ उ के मूर्ति नहि छै, अहाँ ने दिमाग लोक के छै कि नहि छै? अहाँ मूर्ति बनता है दिमाग या मूर्ति बना के बेचै छी तऽ बड़का कलेक्टर समझै छी। हैं? हम कहलू कलेक्टर छी। नहीं जय मूर्ति को बाबा सुन ना, जय मूर्ति के ऑर्डर देने रहू हम, वो मूर्ति अहाँ के अहाँ बेच देलिए, मूर्ति दोसर में दे देलिए। दोसर मॉडल के मूर्ति सुनू हम ना, बनेने छियै कहियो। मॉडल के मूर्ति मूर्ति अखनी जे हम दोसर में ऑर्डर अच्छा, देबै तऽ हमरा उ बना दे मूर्ति मूर्ति कते के दाम पूजा लेबै छै। मूर्ति के? या ना दए दै छी हम ओतने में दए देब। कते में? ओतने में? कतना में? आब ओकरा कभी 20,000 तऽ 20,000 में लेबो मूर्ति। 18,000 में बात भेल। 18,000 ओहि में। मूर्ति के 18,000 टका दाम भेल छै। सुन ना बाबू, ले 1,000 कमे दियौ। 1,000 ना कम 8,000 मूर्ति लेबो अखनी, मूर्ति के अथी करना छै, कहीं मूर्ति मूर्ति के 8,000 में कहो दे भाई हाँ, साहब। 8,000 देबही में लेबै। 8,000 में कि तू देखबी? कनी मिला के कहियौ। नहीं तू 8,000 में देबही मूर्ति के तू देखबी। एकर मतलब से तू मूर्ति बेच लेली। नहीं मूर्ति बेचे के आब बात तीन नहीं। मिला के बाबू चुप ना, तू मूर्ति बेचली ना, सच बात बोल तो। नहीं बेचलिए, यहाँ के कहै छी बात नहीं बुझै मूर्ति छियै। बोले छै झूठ नहीं बोले, मूर्ति लोग बोले लोग कलाकार लोग झूठ नहीं बोले छै, बोल ना पहला। बेच लिए हम नहीं बेचलिए, चला रहे से बेच देलकै। हम नहीं बेचलिए, चला बेचलकै, कथी ले चला बेचलकै से? तोरा थार होय मूर्ति कथी रखल रे? 20,000 टका देलकै, बेच देलकै तऽ आब यहाँ आर के हे, ओते 20,000 टका ले, ठीक छै। पूजे करे के ने छै। ठीके छै ने, पहिले कोनो बात बड़का नहि, मूर्ति ले, पहिले मूर्ति के ठीक बात छै, कोनो मूर्ति बेचलक ना, हम ओहिमे से जते मूर्ति हम पसंद करब उ मूर्ति हमरा 8,000 में दिए पड़त। देबै से कोनो देबै से? नहीं हेतै, नहीं। दिए नहि हेतै, पड़त। अहाँ के लिए से भेलै आ किया नहि देबै हेतै? अहाँ? किया नहि हेतै से? 10 कए दियौ। कथी आइ, दस 10 चलो। नहि। ना, भाई, दस कए दियौ। सुना ना, 10 कए दियौ। जे हमरा पसंद पड़तै, उ ओतऽ लेबै। मूर्ति ले हटले रहने के। कहीं 10 कए ने दियौ, कथी ले? ए, एकर कते 10 लेबै? नहि करब बुझलौ? 10 में दए देब, हटाउ ने। 10 में नहि, 8 में दही। ऐ, 10 ध्यान दियौ भाईजी। तू कथी पैसा- ले? बाबू, सुन ना, उ मूर्ति लेबै 8,000 बुझले? हाँ चल वएह लेता। उ नहि हेतै भाईजी। जे कहबो आब जे से हमर भेल, तू देखली से बाबू, भेलै। 18 से नीचा में नहि हेतै उ। ए, हमरा देबही कि तू देखबी? कहै छी दए ने दियौ, 10 दए ने दियौ एक। 10 तू नहि देबही देतै। कि तू ओते में तू देखबी? हे तेरी में दए ने दियौ, एक कमे दए दियौ, 17 ओते तोरा लग 16 दए दियौ, 16। सब पैसा खेला तोरा 15 देबै ना, नहि। 14 ना। आ, हमर बात सुनू, सुनू। बेसी लबर लबर के 8,000 देबो, नहि तऽ ओहो पैसा नहि देबो। हे तेरी 15 दए ने दियौ भाईजी। फेर रहै दे। 14 दियौ ने यौ, नहि, नहि। 13 ने देबै, फेर 12 दियौ ने, फेर 12 दै छै। 11 ने, फेर बजते छी। 10 ने देबै, फेर 8 बजते छी। 7 फेर एको टका न, चरनियो न, बेच भेलो न? चलो दे। चल, सातो न बाबू, देबै। मूर्ति के बात कर। चल, नहि दे मूर्ति, पैसा ना नहि ना 1,000 देने छियै और दे दै छी। अले सातो सोच कए के दियौ। ना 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 ना, भए 5 गेलो। ले, ले, 5,000 टका, 5,000 5,000 राख तू आ की कहै और छै जे बजबी तऽ जो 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 ठेला लागल और ठेला बजबी लागल। बेसी? सातो दए ने दियौ। ना ले, ना ना अहूमे से ने घटि जाय फेर दाम। ना, आब सातो नहि दए ने घटतौ, दियौ। आब नहि घटतौ। बाबू, हाँ। 7,000 के छै न? हाँ। ओम से 5,000 देन छ। हाँ। ओम से ले ला लगा। ना, छोड़ि ना, दे, ले ठेलो लिअ, वाला ले लिअ, ले लिअ, वएह दिअ पड़तै? ले लिअ। तऽ लिअ जो। आइ दिन से एहन जो जो काम ठेला करबी बोले तऽ नहीं, जो जो मार खाना लोड चलबी। कर लेबै। ए, ले ले, जो ने दए देलियौ, कथी ले बोलो साथी आइ दिन से एहन काम नहि करबै। नहि ए भाई, मूर्ति छी सरस्वती छी, ओहिमे गलत काम नहि करी। नहि करै छलियै गलत। पैसा खातिर किछो भी करबी। अपना जानि के नहि करै छियै गलत। उ छोड़ा छड़ रहे बेच देलकै तऽ आब की करबै? सात बार गार्जियने पर पड़ै छै। सात बार बोलतन छोड़ के बोलली। एके बेर कहि देतियै सुगे में जे बेच लेलियै। कहलकै 20,000 देलकै, ओको बेच देलियै। कहलियै अरे जुलुम कए देलही तू रे। ए मूर्ति बनल बेसी लोभ नहि दियौ बुझलियै ना, कमे दाम में बेचू तऽ फायदा हैत। अरे हमरो घर में दूगो धिया पुता छै, ओकरो रोजगार छै, तऽ पेट छै रोजगार ने। रोजगार छै ना, जब सरस्वती मूर्ति अरे ठीक है, बनतै छोड़ दे, ना, वएह अहाँ लाइन, धनिके छोड़ दे। बनबै, 2,000 गरीब दए देबै। नहि बनबै। फेर बैसते छी पैसा के पठा नाम देब लेते ककरो छी। दिया। ए ला पैसा ला, ले ले ले, पैसा के नाम ले लेते छी। ले जो, ले जो। जाओ ना सर लोगन दो। ले जो, ठेला कहाँ छौ? ठेला लागल हमरा के छै रखने छी, जाओ ना। जाओ। ई छोड़ा खाली केलकै रे, एहन के कहलियौ तोरा कस्टमरो देख के काम कर रे।